किछुए समय पहिने शिक्षा क्षेत्र में हब के रूप में स्थापित रहल धनुषा जिला में एखन शिक्षा क्षेत्र में अतेक धरि व्यथिति अछि जे 9 गोटे शिक्षक शिक्षिका के दरबंदी रहल विद्यालय में एकोटा विद्यार्थी नहीं अबैत अछि। अवस्था एहन नाजुक रहल रहितो शिक्षक सब बिना काम तलब धमाधम उठा रहल छनि। ई अछि धनुषा के हंसपुर नगरपालिका के मोरहा स्थित प्राविधिक निम्न माध्यमिक विद्यालय। विक्रम संवत 2018 साल में स्थापित ओहि विद्यालय में एखन एकोटा विद्यार्थी अध्ययन नहीं कर रहल अछि, जबकि ओहि विद्यालय में 9टा शिक्षक शिक्षिका कार्यरत रहल देखल जाइत अछि। शिक्षे से समाज के उत्थान हेतै, शिक्षे द्वारा समाज में कुरीति दूर होतै, शिक्षे द्वारा समाज में अवगुण है से दूर होतै आ शिक्षे से देश के विकास हो सके। देश के विकास हेतै हरेक निमुखा जनता होए, पिछड़ल वर्ग होए, सब वर्ग के मेन शिक्षे द्वारा उत्थान हेतै। अपने के कितनो देश में मजदूरी करते, मेहनत करते, पत्थर कूटो चाहे हर कोदारि पारे, वही मजदूरी कला से गरीबी दूर नहीं हो सके। ये गरीबी दूर करे के लागि अपने के शिक्षा के मुहिम के तेज करे पड़ते। करीब एक दशक आगू विद्यालय व्यवस्थापन समिति के छनौट के लक दूटा पक्ष बीच झड़प भेलासँ विद्यालय में मारिपीट भेल आ स्थानीय सब घायल भेल आ तकरा बाद राजनीतिक दल सब बीच के द्वंद्व के वातावरण सृजना भेलासँ भय आ त्रास के कारण अभिभावक सब ओहि विद्यालय में विद्यार्थी पठाबऽ छोड़ि देने छल। विद्यालय के प्रधानाध्यापक रामविलास मंडल के अनुसार कुल 200 विद्यार्थी में 20 से लऽ कऽ अधिकतम 25 गोटे विद्यार्थी सब फाटफूट अवस्था में विद्यालय में पढ़ऽ अबैत अछि। मुदा विद्यालय समय दोपहर 3 बजे ओतऽ कोनो समेत विद्यार्थी नहीं देखल गेल आ कक्षा कोठली सब में सब में तालाबंदी छल। स्कूल में तो हमहूँ सब एहिठाम से पढ़ने छी पुराना जमाना से। आब एहिमे तऽ बड़ सुधार रहै। कुछ गाम में पार्टी पॉलिसी भऽ गेलै खून खुनामैत, ताहिठाम के अध्यक्ष पर सदस्य पर सब पर मुद्दा पड़ि गेलै। ई राजनीतिक क्षेत्र बनि गेलै तहियासँ जे स्कूल डूबि गेलै। जी हमसब पहल केलियै तऽ अखनी सोझका आदमीके बात के बुझैए, टेढ़का आदमीके बात अखनी बुझै छै लोक। की सच्चा आदमीके रहऽवला एहि ठाम नहि है। प्रधान अध्यापक जे है से बार बार ओहो कहै छै आउ, मने जे अथी होइ संचालक समितिके अध्यक्ष हो, आउ आउ, अबै छै, बात माइनेटिंग होइ छै फेर ओतनी। ई करीब करीब राखल जाओ सर 5-7 साल से नहि अबै छै, कहियो कम कहियो बेसी कहियो नहि। एखन तऽ न्यूनतम भऽ गेलै। 7 में। घर कतऽ भेलै? मोहरा। ई अब तोरा गाँव में सेहो स्कूल हो तो तू ओहि स्कूल में कैला नहीं पढ़ छी? नहीं हुई पढ़ाई। नहीं पढ़ाई हुई है? नहीं। कैला नहीं हुई? तू सब नहीं पढ़ जाए छी ओहिमे से? जाइ छी पढ़, नहीं पढ़ाई हुई है। नहीं पढ़ाई हुई है, शिक्षक सब नहीं पढ़बै है। विद्यालय के रजिस्टर में 200 विद्यार्थी अध्ययनरत रहल तथ्यांक अछि, मुदा 8 कक्षा के विद्यार्थी के हाजिरी रजिस्टर चेक केला पर कोनो समय दिन एकोटा विद्यार्थी के उपस्थिति नहीं देखऽ में अबैत अछि। मोरहा गांव के छोट छोट बाल बच्चा सब अन्य गांव के स्कूल में जाकऽ पढ़ऽ बाध्य छनि। विद्यालय में हाजिरी करऽ वाला समय में सब शिक्षक उपस्थित होइत अछि आ सब दिन हाजिरी कऽ कऽ प्रधान अध्यापक बाहेक सब शिक्षक शिक्षिका गायब भऽ जाइत अछि। आश्चर्य के बात तऽ ई छै, एकटा विद्यार्थी समेत उपस्थित नहीं रहल विद्यालय में आंतरिक स्रोत से विद्यालय जबरदस्ती 2 शिक्षक नियुक्त समेत केने बरामद केनौ, जाहिमे आंतरिक स्रोत से नियुक्त भेल में हरिनारायण मंडल आ नागेश्वर मंडल शिक्षक अछि। तहिना का कार्यालय सहायक में बिल्टू मंडल चयन भेल अछि। विद्यालय के आमदनी के स्रोत एकटा पोखरी अछि, जाहिसँ वार्षिक 2,80,000 आमदनी होइत अछि आ विद्यालय संगे 14 कट्ठा जग्गा समेत रहल में वार्षिक रूप में 12,000 आमदनी भऽ रहल विद्यालय के प्रधान अध्यापक रामविलास मंडल बतबै छथि। विद्यार्थी आउँदैन यसमा धेरै कारण छन्, एउटै कारण छैन। राजनीतिक पनि त्यस्तै छ, सामाजिक अवस्था त्यस्तै छ। अब जुन पढाइ हुनु पर्यो त्यो कक्षासम्म 8 कक्षासम्म शिक्षक पनि छैन, शिक्षक पनि नपुगेको अवस्थामा छ। विद्यार्थी करिब 200 को हाराहारीमा एडमिसन छ, अहिले 25-30 जति आउँछ। विद्यार्थी आएन, अब शिक्षकहरू आयो हाजिरी बनाएर गयो। यसको लागि मैले पटक पटक अभिभावकसँग सम्पर्क गर्छु, पहल गर्छु, बैठक बोलाउँछु। बैठक बोलाउँदा उनीहरू आउनै चाहँदैन। अब आउनै चाहँदैन भने मैले के गर्नु? लिखित रूपमा त मैले भनेको छैन। एम्हर गरीब आ दलित के बच्चा सबके विद्यालय प्रति आकर्षित कर अपन व्यक्तिगत लाखों रुपया खर्च केनिहार समाजसेवी सब शिक्षा के एहन दुरवस्था प्रति चिंता व्यक्त करै छथि। प्रत्येक वर्ष धनुषा ग्रामीण सामुदायिक विद्यालय सबमे पाबनि तिहार सबके अवसर में टी शर्ट, कापी कलम आ बिस्कुट चॉकलेट जेहन सामग्री सब वितरण कऽ कऽ विद्यालय में विद्यार्थी लाबऽ पहल कर रहल समाजसेवी एवं नेकपाक वयोवृद्ध नेता गंगाराम यादव शिक्षा में सरकार के लगानी आ अभिभावक के प्रतिबद्धता दुनू आवश्यक रहल धारणा रखै छथि। साधारण रूपसँ एकटा पोशाक दऽ रहल छी, शैक्षिक सामग्री दऽ रहल छी, एहि दुआरे कि सब बच्चा सब ई बुझै कि ओहिठाम जाइ छी इसकुलमे पढ़ऽके लेल तऽ कमसँ कम यूनिफॉर्म भेटैए, कॉपियो भेटैए, किताबो भेटैए, पेनो भेटैए, ओहिके बादमे जे खाजा जे बिस्कुट सब सेहो खाइ लए भेटैए। तऽ सीनियर विद्यार्थी तऽ अयबे कयल, दोसर दिनसँ अपनेके जूनियरो विद्यार्थी ओकर भाय बहिन तकरो बुझि कऽ लेलक जे फल्लाँ इसकुलमे जाइ हइ तऽ ई सब भेटै छै। आ ओकरा सबके मनोबल बढ़बऽके लेल, ओकरा सबके एकरा जे प्रेरित करऽके लेल, ओकरा सब बच्चा सबमे उत्साह बढ़ै ताहिके लेल हम जे हरेक साल अपनेके जे है हरेक इसकुलमे घुमि घुमिके जे कार्यक्रम राखि रहल छी। आओर ई निजी स्रोतमे कोनो नहि सरकारी नहि कोनो संघ संस्था, हमरा कोनो संघ संस्था सरकारीसँ एहिमे कोनो किछु नहि है। ई नहि कि अपने जिलामे गत अपनेके पहिनेके गत 2-4 बरस जे पहिने अपनेके भूकम्प आयल रहै तऽ अपनेके सिन्धलियोमे हम उच्चमा भी बनेलियै, इसकुल टूटि गेल रहै, तऽ ओहिमे कोनो राजनीतिक स्वार्थ नहि। विद्यार्थी सबके लोभा कऽ गरीब सबके बाल बच्चा सबके विद्यालय जाय अभिप्रेरित करबाक उद्देश्यसँ समाजसेवी एवं नेकपाक वयोवृद्ध नेता यादव पाबनि तिहार के बेर में प्रत्येक वर्ष एहन गतिविधि कऽ रहल बतबै छथि। गरीब दलित विपन्न सबके बच्चा बुच्ची सबके शिक्षा में पहुँच नहीं होबऽ धरि आ शिक्षा के विकास समग्र में नहीं होबऽ धरि देश के गरीबी अंत होबऽ नहीं सकबाक यादव के दावी अछि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम।